आइ हम अपना सबके समक्ष प्रोनाउन, तऽ प्रोनाउन्स नामक ग्रामर के चैप्टर प्रस्तुत कऽ रहल छी। तऽ पहिला हमरा सब चर्चा करी जे ई प्रोनाउन की छी। तऽ ई प्रो आ जोड़ नाउन, तऽ प्रो के मतलब इन स्टीड ऑफ और इन प्लेस ऑफ, आ नाउन के मतलब संज्ञा। तऽ नाउन के सट्टा में, बदला में प्रयोग होय वाला शब्द के हमरा सब प्रोनाउन कहै छी। जेना pronoun is a word that is used in place of noun, यानी प्रोनाउन ओ शब्द छी जे कि नाउन के बदला में प्रयोग होइए। तऽ पहिला अब हमसब चर्चा करब जे ई नाउन के बदला में कोना प्रयोग होइए। तऽ आब हम एकर देखी पहिला एक नंबर में। आब एहिठमा देखियौ एकटा सेंटेंस एलै, my name is आना। आब जे छै से हम चर्चा करब पहिला I as a pronoun, यानी आई जे छियै से प्रोनाउन के रूप में कोना प्रयोग होइ छै। तऽ आब ई आई एहिठमा तऽ लिखलहुँ जे my name is Anna, I live in Delhi. आब कहै छै जे पहिला सेंटेंस में कहलकै my name is आना आ I live in Delhi. तऽ ई आई जे छै से एहिठमा ककरा लेल प्रयोग भेलै? तऽ ई आना के लेल प्रयोग भेलै, और आना जे छियै से एहिठमा नाउन छियै, ताहि दुआरे एहिठमा ई आई की भऽ गेल? तऽ प्रोनाउन भऽ गेल। आब दोसर उदाहरण एकर देखल जाय, I am a teacher. तऽ आब एतऽ यदि क्वेश्चन करबै जे हु is a teacher, तऽ I am a teacher. तऽ आई के भेलै? तऽ आना, तऽ आना is a teacher. यानी एहिठमा ई आई ककरा लेल स्टैंड केने छै, खड़ा भेल छै, वा ककरा बदला में आयल छै? तऽ ई आना के बदला में आयल छै। तहिना देखियौ, I love my students. ई के कहि रहल छथिन? तऽ आना कहि रहल छथिन जे I love my students. आब देखियौ एहिठमा ई जे छै ई पिक्चर के देखल जाय, ई पिक्चर जे भेलै तऽ ई कहै छथिन जे my name is Anna, I live in Delhi, I am a teacher, I love my students. तऽ एहि तीनटा सेंटेंस में ई आई के जे प्रयोग भेल छै से ई सबटा ककरा लेल भेलै है? तऽ ई आना के लेल भेलै। तऽ ताहि दुआरे एतऽ आई जे छै से प्रोनाउन भेलै। तऽ प्रोनाउन की छी? तऽ जे नाउन के बदला में प्रयोग हेतै तकरा हमरा सब प्रोनाउन कहै छी। आब जे छै दोसर एग्जाम्पल देख, एतऽ देखियौ जे we use I when I talk about myself. तऽ हमरा सब आई के प्रयोग कखन करै छियै? जहन कि अपने बारे में गप करै छियै, यानी केओ जे स्पीकर जे रहतै, जे बाजैत रहतै, ओ आई हेतै। तऽ ताहि दुआरे तऽ कहलकै we use I when I talk about myself. आब देखियौ we as a pronoun. आब एहिठमा वी जे छै से प्रोनाउन के रूप में कोना प्रयोग भऽ रहल छै। आब एतऽ पहिला सेंटेंस एतऽ यऽ जे Jane and I are neighbours, Jane and I are neighbours, we are friends, we study in the same school, we live in Biratnagar, we always help each other. आब एतऽ देखल जाय, Jane and I are neighbours. तऽ जेन आ आई, आब एहिठमा ई आई स्पीकर भेलै, आ ई जेनो जे छै एहिठमा ओकरो जे छै से सम्मिलित केलकै है। तऽ कहै छै जेन और आई जे छियै से हम दुओ गोटे की छी? तऽ नेबर्स छी, छिमेकी। We are friends. आब ई वी ककरा लेल एलै है? तऽ ई वी जे छै से एहिठमा जेन के लेल एलै है, और ई आई जे जे स्पीकर, आब जेना पहिला सेंटेंस में अपना सब एना के प्रयोग केने रहियै, तऽ ई जेन और एना ई दुओटा जे छै ओकरा लेल ई कथी भेलै? वी एलै। We study in the same school, जे हम दुओ गोटे एके स्कूल में पढ़ै छी। We live in Biratnagar, हम सब विराटनगर में रहै छी। We always help each other, हम एक दोसर के हरदम मदद करै छी। We love our school very much. आ फेर एतऽ देखियौ, ई वी जे छै से ककरा लेल? एतऽ ई पांचटा वी एलै है। We are friends, we study in the same school, we live in Biratnagar, we always help each other, we love our school very much. आब एहिठमा देखियौ, ई दूटा जे छै से आब एकटा जे भेलखिन, ई जे छै से जेन भेलै और ई एकर दोसर फ्रेंड एना भेलै। आब ई जेन एंड एना एतऽ बात कए रहल छै, तऽ ताहि दुआरे एकरा दुआ के लेल कोन प्रोनाउन प्रयोग भेलै? वी। आब एहिठमा हमरा सब वी प्रोनाउन जे छै से कखन प्रयोग करबै? तऽ we use we when we talk about myself and one or more other people। यानी वी के प्रयोग हमसब कखन करै छी? जहन अपना बारे में और संग में केओ आर एक गोटा वा एक गोटा से बेसी व्यक्ति यदि रहत, तऽ ओकरा लेल हमसब की करबै? वी के प्रयोग करबै। तऽ वी जे छै से प्रोनाउन के रूप में कोना प्रयोग हेतै, तऽ एहि एग्जाम्पल से अपना सबके ई बात स्पष्ट हैत। आब दोसर एग्जाम्पल देखल जाय। एहिठमा यू एज अ प्रोनाउन। आब यू जे छै से ओकर प्रोनाउन के रूप में कोना प्रयोग हेतै? तऽ you are Riya, you are bright student in class 5, you live in Pokhara with your family, you love your teacher, you always respect your elders. आब एहिठमा देखियौ, ई भेलै के? तऽ रिया। आब ई रिया कहै छै। आब रिया के केओ सम्बोधन कए रहल छै एतऽ। तऽ एहिठमा आब एकरा देखियौ, we use you when we talk to a person। यदि जखन हमसब कोनो एकटा व्यक्ति से, एकटा वा एकटा बेसी व्यक्ति से गप करबै, जकरा एड्रेस करबै, ओहिके लेल यू के प्रयोग हेतै। जेना आब एतऽ कहलियै, you are Riya, जे अहाँ रिया छी। You are a bright student in class 5, अहाँ क्लास 5 के एकटा नीक विद्यार्थी छी। You live in Pokhara with your family, अहाँ अपन परिवार के साथ अहाँ पोखरा में रहै छी। You love your teacher, अहाँ अपना शिक्षक के प्रेम करै छी। You always respect your elders, अहाँ अपना से पैघ के हरदम सम्मान करै छी। तऽ आब अपना सब दोसर प्रोनाउन के बात करी और ओ प्रोनाउन छी ही एज अ प्रोनाउन। यानी ही के जे छै से प्रोनाउन के रूप में कोना प्रयोग करबै? आब देखियौ, he is Raj। आब एहिठमा ई नाम की एलै? राज। और ओकरा लेल ई कोन प्रोनाउन प्रयोग भेलै? ही। आब he is my younger brother, he lives in Janakpur, he goes to school every day, he plays football in the park आ he loves to read story books। आब एहिठमा देखियौ, एतऽ नाम एलै कथी? राज। और ए राज के बदला में ई सबटा ही के प्रयोग भेलै, ताहि दुआरे एकरा हम की कहबै? प्रोनाउन कहबै। आब एहिठमा ही के प्रयोग, आब एहिठमा ई लड़का के लेल, यानी एकर जे छै से देखल जाय, we use he when we talk about a male person or animal। यानी कोनो पुरुष के लेल आ पुरुषो में कोनो जानवर यदि छै, तऽ तकरा लेल हमरा सब ही के प्रयोग करबै। ओ कखन? जहन एकटा के बोध हेतै। तऽ एहिठमा राज सिंगुलर नंबर भेलै और ई पुरुष वर्ग के बोध करेलकै, तऽ एकरा लेल ही भेलै। He is my younger brother, he lives in Janakpur, he goes to school every day, he plays football in the park, he loves to read story books। आब अपना सब दोसर देखी, she as a pronoun. आब she के जे She as a pronoun. आब सी के कोना प्रोनाउन के प्रयोग करबै रूप में, तऽ she is Sita, she is my sister and my best friend, she lives in Lalitpur with our parents, she sings very well, she loves to help her friends in need. आब एहिठमा देखियौ सीता, एहि सीता के लेल सबटा ई सी जतेक एलै है ई सबटा सी जे छै से सीता के लेल प्रयोग भेलै। आब अपना सब सीता के प्रयोग कतऽ करबै सी के प्रयोग, तऽ when we use she when we talk about a female person or animal, यानी कोनो फीमेल पर्सन स्त्रीलिंग स्त्रीवाचक वर्ड यदि रहते वा कोनो जानवर के स्त्रीलिंग सूचक वर्ड रहते तऽ ओकरा लेल हमरा सब सी के प्रयोग करबै। आब तहिना आब बात करी it as a pronoun, यानी it के कोना प्रोनाउन के रूप में प्रयोग करबै। आब एकर एग्जाम्पल सब देखल जाय। It is a cat, आब ई कैट के लेल तऽ ई it एलै है। It is a cat, it is very small and cute, it lives in the garden of our house in Dharan, it runs after butterflies, it drinks milk every morning, it sleeps quietly in the afternoon. आब एहिठमा ई जतेक it देख रहल छियै ई सबटा ककरा लेल प्रयोग भेलै, तऽ ई कैट के लेल प्रयोग भेलै। आब एहिना हमसब it के प्रयोग कतऽ करबै, तऽ we use it when we talk about a thing, animal or idea that is not a person or when the gender is not known. यानी आब कहे के मतलब एहिठमा it के प्रयोग हमसब कखन करब, जहन हमरा सब कोनो एकटा वस्तु के बारे में गप करबै वा जानवर के बारे में गप करबै वा कोनो विचार के बारे में करबै, और not a person or when the gender is not known, यानी कोनो पर कहै छै जहन जेंडर कोनो चीज के नहि पता लागतै तहन हमरा सब ओहि बदला में it के प्रयोग करबै। तऽ आब जे छै से दोसर हमसब देखी। आब दोसर छै हमर दे एज अ प्रोनाउन। तऽ दे के हमसब कोना प्रयोग में प्रयोग करै छी, तऽ they are Riya and Shyam. आब दुईटा एहिठमा ली, रिया आ श्याम। एतऽ देखियौ ई रिया आ ई श्याम, तऽ they are Riya and Shyam, ई दुआ भेल they are Riya and Shyam. They are friends, ई दुआ गोटा मित्र छथि। They study in the same school, ई दुआ गोटा एके स्कूल में पढ़ै छथि। They live in Rajbiraj, ई सब राजविराज में रहै छथि। They play cricket every weekend, they are helpful. आब एहिठमा 1 2 3 4 5 6 ठमा ई दे आयल है, तऽ ई दे ककरा ले ले, तऽ रिया और श्याम के ले ले है। आब कतऽ हमरा सब दे के प्रयोग करबै, तऽ we use they when we talk about more than one person or thing, यानी जहन हमरा सब एकटा से बेसी व्यक्ति वा थिंग वा जानवर वा कोनो प्लूरल नाउन जे रहत तकरा संगे हमरा सब दे के प्रयोग करै छी। आब अपना सब चर्चा करबै काइंड्स ऑफ प्रोनाउन। आ प्रोनाउन के प्रकार कतेक होइ छै, तऽ पहिला चलू पर्सनल प्रोनाउन। तऽ I, we, you, he, she, it, they. आब दोसर में छै पजेसिव प्रोनाउन छै, mine, ours, yours, his, hers, theirs. आब तेसर ये हमर रिफ्लेक्सिव प्रोनाउन प्रोनाउन छै, myself, yourself, himself, herself, itself, ourself आ देम सेल्फ। इम्फैटिक प्रोनाउन, तऽ ई इम्फैटिक प्रोनाउन और रिफ्लेक्सिव प्रोनाउन के उदाहरण एके होइ छै आ एकर दुआ के फरक अलग अलग छै। तऽ हमरा सब जहन एकर यूज के बारे में चर्चा करब तऽ कखन जे छै ई my self reflexive pronoun हेतै आओर कखन जे छै से ई इम्फैटिक प्रोनाउन हेतै, तकर चर्चा हमसब बादमे करब। पाँचम मे यऽ हमर डिमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन, तऽ दिस, that, these, those. आब ताहिके बाद हमर रिलेटिव प्रोनाउन, तऽ ई who, whom, whose, which, that. ताहिके बाद इंट्रोगेटिव प्रोनाउन। आब एतऽ देखियौ सेम उदाहरण ओहूमे छै, who, whom, whose, which, that. तऽ कखनो कखनो ई वर्ड जे छै से रिलेटिव प्रोनाउन के काज करैया, तऽ कखनो कखनो ई सब जे छै से इंट्रोगेटिव प्रोनाउन के। जहन एहिसँ प्रश्न के बोध हैत तऽ ई इंट्रोगेटिव भऽ जाइत अछि, आओर जहन एकरासँ दुईटा सेंटेंस के जोड़ल जेतै तहन ई रिलेटिव प्रोनाउन के काज करतै। तऽ एकर यूज में, प्रयोग में हमरा सब एहिके बारे में बृहत रूप से चर्चा करब। और ताहिके बाद ये इनडिफिनिट प्रोनाउन। तऽ इनडिफिनिट जकर निश्चित नहि छै, अनिश्चय वाचक, तऽ someone, anyone, everyone, nobody, few, many, all, some, यानी ई सब जे छै अनिश्चितता के बोध करबै छै, तैं एकर नाम पड़लै इनडिफिनिट प्रोनाउन। और एकटा यऽ रेसिप्रोकल प्रोनाउन। तऽ रेसिप्रोकल प्रोनाउन जे छै से ईच अदर आ वन अनदर। एकटा एहिठमा आर हम थपै लए चाहब, जे प्रोनाउन के नाम छियै डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन। तऽ डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन की की छै से हम यूज में प्रयोग करब। तऽ एहिठमा 10टा प्रोनाउन के बारे में हमरा सब चर्चा केलहुँ। आब जे छै से एकर एकटा केस चार्ट देखल जाय। ई प्रोनाउन सब जे छै से जेना ई भेलै पर्सन, ई सब्जेक्ट, ई ऑब्जेक्ट, ई पजेसिव वन, ई पजेसिव टू। तऽ आब सिंगुलर में आई, मी, माय, माइन, प्लूरल में we, us, our, ours. आब सिंगुलर आ प्लूरल दू आ you में तऽ you, you, your, yours. आब एतऽ देखल जाय, you सब्जेक्टो में आयल है आ you ऑब्जेक्टो में आयल है। तऽ कखन कोना बुझबै जे हम ई सब्जेक्ट छी आ कोना बुझबै जे ई ऑब्जेक्ट छी? तऽ यदि you के प्रयोग मेन वर्ब से पहिने हुए तऽ ओ सब्जेक्ट के काज करत, आ यदि you के प्रयोग मेन वर्ब के बाद में हुए तऽ ओ ऑब्जेक्ट के काज करत। तहिना देखियौ, ही मेल ग्रुप के लेल एतै, एकर ही, हिम, his, his. तहिना सी फीमेल ग्रुप के लेल एतै, ओकर she, her, her, hers. It neuter gender के लेल it, it, it's, एकर किछु नहि होइया। आ तहिना प्लूरल में दे, देम, there, there. आब जे छै से एतय आयल यऽ यूज ऑफ पर्सनल प्रोनाउन। तऽ एकर चर्चा हमरा सब दोसर क्लास में करब। एहि क्लास में एतबी राखी।